लोक सब कहै छै कोरोना लग है तऽ खाली टाइम टाइम में हाथ धोआ, हाथ के साबुन पानि से सफा कर। आ हम देह के सफा करै छी, हम एकोटा कोरोना नहि लगऽ देबै। ए, ए। के डर से चारि पाँच कहियो बाप आँखि देखने छौ पानि? लोक के खाली हाथ धोए लए कहने छै कि देहो धोए लए कहने छै? भरि दिना पानि में लागल रहै छी, लागल रहै छी, कोनो काम नहि छौ? रो तोरी के तऽ देह में कोरोना नहि लगै छै रो। देह में कोरोना लागै छै, हाथ से लागै छै कि देह से लागै छै? तोरा कोन डॉक्टर देखा देलकौ कि भरि दिना देह से लहाइते रहिए, लहाइते रहिए? कि लोक भीड़ भाड़ में जाइ छै, छुआल छुआल जाइ छै तऽ लोक हाथ के धुआइ लए कहने छै टाइम टाइम, तोरा देह धोबा लए कहने छौ? भरि दिन लहाइए ले, कोनो काम नहि छौ? काम कहू नहि छै, काम तऽ छै बहुते करा, एते एते मोट के काम छै। आ लॉकडाउन है तऽ लॉकडाउन में कतऽ जेबै काम करऽ? हाँ, तऽ लॉकडाउन में काम करे नहि जेबी तऽ भरि दिना लहाइते रहबी? आँखि नहि देखने छी कहियो? तऽ तोरे देखा हम फुसराही छियै, तू कहियो लहबै छिही? हाँ, हम लहाइ छी तऽ टाइम में लहाइ छी। एक बेर लहाइ छी कि दिन में 50 बेर देख के झबारैत रहबै, झबारैत रहबै? तो तऽ रौदा है, कते गर्मी लगे तऽ कथी करबै? हाँ, तऽ लहा गर्मी लगे तऽ लोक दिन में एक ताली लहाइ छै, बड़ बेसी में दुई ताली लहाइ छै। जखनो मन तखनो की छै धैने छै, धैने छै, लहाइ छै, लहाइ छै। कोनो काम नहि तऽ बाहर नहि जाय लए सकै छै, बाहर में लॉकडाउन छै, घरो के काम करे लॉकडाउन लागल छै। तऽ कोन काम करबै, कहे ने तब ने करबौ। कोन काम करबै? तखन से देखै छियै मरि मरि के असगरे करै छै, असगरे लेरुआ छिड़ियाइ छै। तोरा सुखै लए दै लए पड़ै छै की? रो फेकुआ। भैया एलै, कहू कहू, भैया एलै। हाँ गो भैया, गो भैया एलै। भैया एलो तऽ खुश कथी रहै छी? भैया दिल्ली से आयल छौ, कोरोना सोराना लए के एलो तऽ से था नहि छौ। भैया एलो तऽ क्वारंटाइन में पठाबी, तुहे खुश हेबी। लो थोड़ी के केकरा कहै छै फोरन टाइम रो, फोरन टाइम? क्वारंटाइन नहि, क्वारंटाइन जे बाहर से आबै छै ने, तकरा डॉक्टर सबके निगरानी में राखै छै, ओकरा कहै छै। निगरानी में? हाँ। सीसी कैमरा में राखे है रो? सीसी सीसी कैमरा में नहीं, डॉक्टर सब रहै छै। ओहि सिखना बहुत एकरा लोग सुन रहै छै बाहर के यल, ओहि सिखना चेक करै छै। कथी चेक करै छै? कथी चेक? पेट रो, पेट। पेट नहि, एहिमे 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 बनुक लखा लगा दै छै। हैं? तब चेक करै छै, तब नहि लागल रहै छै ने, तब घर आबै छै 15 दिन के बाद में। कथी कोरोना चेक करे है रो? हाँ, कोरोना चेक करै छै। थोड़ी के हम कहै छलियै कोरोना गामे घरटा में छै, आ कोरोना एलै कतऽ से रो? कोन कतऽ से एलै? विदेश से एलै। तोरी के हम कहै छियै गाम घर में छै कोरोना, आ कोरोना तऽ पूरा दुनिया में छै रो। हाँ, पूरा दुनिया में छै। पहिले दुनिया दुनिया में तब ने एते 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 के छिटेलियै? यौ भैया के यौ मामत लगैया, कोरोना के तऽ भीसो नहि लागै छै। ओहिना बुआइ छै देश विदेश में। मामत लागल छै आ घर में सबके लागि जेतौ तब तें अपन तोर भैया तोरा मामत लागै छै तऽ तू ही राखि ले, जाइ छियो हम। हे बाबा, तू हमरा छोड़ के तू तऽ हम के कर लग के रहबै? ककर लग रहबै? अपन भैया लग रहबै, ककर लग रहबै? ओकर भैया के मुंह देख देख के हम कर रहबै कि तू? हाँ, तऽ भैया के मुंह देखे नहि रहबी तऽ की? तऽ भैया के पठा के तऽ हम जाइ छी। भैया गो, भैया गो, रुक ना गो, कतऽ? दिमाग नाम के कोनो चीज नहि छौ। जानै छी दूर गेल हन, कहन छै बाहर के लोक सब छै, तऽ जाइ छी लगमे सटे ले। रो भाई, कते दिन में आयल है रो? हाँ, तऽ बहुते दिन में आयल है, तऽ ओ तऽ क्वारंटाइन में रहती, 15-16 दिन और रहती। एते दिन रहबे करले तऽ आबि जतियै तऽ हम थोड़ी कहतियै कुछो। बीमारी अपन ककरो नहि होइ छै, अपन नहि ताकै छै ओहिमे। तोहर भैया ने अपन छियौ। बीमारी नहि ने छियौ अपन। नहि। बीमारी तऽ ककरो लागि सकै छै ने। तब हाँ, ठीके बात। ओतेक बुझै छी। तब कथी करबी रो? तऽ कथी करबी? भैयाके समझा बुझा कऽ कह, 10-15 दिन ओतऽ क्वारंटाइन में रहै ले तब एतै घर। बउआ। तऽ जेबे करी ने अपने। कखनी एलही रह? एह, घर खैली भैया, बड़ दुख, बाप रो बाप। 10 दिन के भात नहि खेने छियै, पैदले आयल छी। देखिन सब चूर भऽ गेल, देखिन। तऽ रौ बेचुआ, तू एकटा बात कह तऽ, क्वारंटाइन में गेलही कि नहि गेलही रौ? नहि गेल छी भैया, हम तऽ दौगते दौगते आयल छियै हो बाप। खेते पर देखै छ, सब कुछ देखै छ, कि भऽ गेल है। तऽ रौ बौआ, कनि हइटे के रह। हेतै आ भैया। सुन, हेतै, हेतै। एकटा बात कहै छियौ, आब ले तऽ बड नीक एलही है ना, घर तऽ तोरे रहतौ बौआ, है ना? आ गाम समाज के लोक और महा अथी करतौ। क्वारंटाइन में रहती ने तऽ ठीक रहतियौ। देखो तऽ भैया, हमहूँ इएह कहै छी, ई पगला के से बुझै नहि छै। रे, कमती में तऽ इहो तऽ बुझै छै ने, हैं? आ तू कहे भैया गो एना एना, तऽ इहो बात बुझतै ने। जो बुआ रे, कनि क्वारंटाइन में चलि जो। हाँ, कैला ई जे है बीमारी केकरो नहि छोड़ै छै। हम भैया छियौ, तू भाय छिही, ओ पुतोहु छियै, ओ नहि केकरो बुझतै, ने भैया ने दैया ने केकरो ने, बुझली ने? आ देखी पूरा छाड़ने जाइ है, छाड़ने जाइ है, बुझली ने? ताहि दुआरे जाउ बुआ। ठीके कहलक कनिया, भाय बुझै नहि है। ई भैया एलै से समझा देलकै, तऽ नहि बुझतै ई। ले, हम जाइ छियै, ले। ठीके छै भैया, जेतै हम बरु सब कुछ घरे से पठा देबै ना नीक से रहतै। बेसी दिन तऽ नहीं है, हेना 15-16 दिन सबके नीक राखे के लागी तऽ अपनो के निगरानी करे पड़लै। बुझली ने कनिया कथी खलको से? हाँ, बुझि गेलियै। हाँ ले। हमरा महसूस भए गेल कि फेकुआ के कनिया बड़ सुंदर है, बड़ नीक बुधियार है, पढ़ल लिखल कनिया कर दिलियै। हाँ। हमरा आइ गर्व के साथ हम बुझाइ छी। ए भरि टोल में एकर देखा बुधियार कोई नहीं भेटतो। हाँ, हम जाइ छियौ। बुझली ने? भाई, हम जाइ छियौ, हम 15 दिन के बाद जेबो, हेतौ ने? हेतौ भैया? हेतै ले की? जाइ छियौ, एकदम। ले जाइ जो बुआ रे, नीक से हेतै, जो हेतै, सुन आ नीक से रहे कनिया सब्जी तोरा भात दाल जते हेतै भैया, हेतै। लगतो तोरा, तू टेंशन नहीं कर, आराम से रहे। हेतै, हेतै। आराम से आते अपने स्कूल में है रहो क्वारंटाइन हेतै ले। रो दिमाग खराब, भैया को पानिओ ने पिया देलकै रो। चल तोरा भात पका दै छियौ, भैया के दे आबे, भूख लागल हेतै भैया। भागो, तोरो मामत लागै छै भैया पर। नहि लागतै मामा? हमर भैया नहि छै, तोर भैया छै तऽ हमरो भैया छै चल ने। चल चल चल।